अल्लाह बकुस जोना दुनू रे भाई आ करै छी खजूर के छिलाई अल्लाह बकुस जोना दुनू रे भाई आ करै छी खजूर के छिलाई किया हो रामा आ बहु बिना राम समात दुनू बौआइ छियै ना किया हो रामा आ बहु बिना राम समात दुनू बौआइ छियै ना कुदरत के करिश्मा देखियौ आइ हम दू भैयारी छी आ दुनू भैयारीमे से ककरो नहि बियाह भेल है कन दुनू भैयारी बहु बिना रार मसोमात भऽ कऽ बौआइत रहै छी हर हमेशा की करू आँय आ दोसरके बहुके देखै छी सियानता लागैत रहैए सियानता लागैत रहैए काश हमरो बियाह भेल रहितै हमरो बहु रहितै तऽ कमसँ कम बहुके हम देखके कमसँ कम तऽ नहि ने सुख लैतहुँ आँय सुख तऽ पैतहुँ बहुवला आ से सुख नहि पाबै छी नहि भैयाके बियाह भेलै नहि हमरा बियाह भेलै आ दुनू भैयारी बियाह अइ कनिएके चक्करमे हर हमेशा चिन्तामे रहै छी कहिया हैत हमर बियाह आँय बुझ भाइजी हाँ बौआ हम चंदन के बात की कहूँ बाबू ई माला के बात की कहूँ पूजा के 500 शरद के 2500 पूजा के 500 शरद के 2500 अरे मूड़न के 25। दर्शक बंधु अखन शूटिंग चलि रहल यऽ शूटिंगमे एनाहिते होइ छै एनाहिते टेक गड़बड़ा जाइ छै फेर दोबारा रीटेक हेतै आओर देखा मेकिंगके वीडियो अपने सब देख रहल छी देखियौ मेकिंगके वीडियो फेर दोबारा टेक हेतै करैके लेल तैयार भऽ गेलै हन आब चलू अगला फेर टेक लेबै रेडी एक्शन चलू बाबू यही चंदन के बात की कहू बाबू यही माला के बात की कहू पूजा के 500 सनद के 2500 पूजा के 500 सनद के 2500 अरे मूड़न के 1100 फीस लै छी पापी पेट लेल सब करै छी पापी पेट लेल सब करै छी जजमान सब कहै है कि पंडीजी बहुते बहुते पाइ लऽ लै छथिन आँय रे ई पेट नहि रहतै तऽ कथी लए हम पाइ लेबै पेट खातिर प्रणाम यौ पंडीजी प्रणाम पंडीजी प्रणाम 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 आहा, बहुत दिन के बाद दर्शन देलिए सरकार अपने की कहै छै चूना लाल की कहै छै रे अखनी तऽ जे बरसात के समय है अच्छा अच्छा ओते विवाह मुंडन नहि होइ है शादी विवाह नहि होइ छै का आय अच्छा। अगर तोरा सबके पूजा पाठ कराबे के हौ तऽ कह न सत्यनारायण भगवान के पूजा करवा दै छियौ का शुभ शुभ के की बताबू पंडीजी अरे पूजो पाठ लोग तखने करबै छै जखन मन खुश रहै छै आ हमरा दुनू भैयारीके तऽ मने नहि खुश यऽ तऽ हम की पूजा पाठ करब अहाँके तऽ कते बेर कहबो केलहुँ अगर कतहु लड़की भजियौ भेट जेतै तऽ हम अपना भाइजीके चाहै छी बियाह शादी करबा दियै आँय, से सोचै छी रे अहाँके चूना नजरमे ला। कतहु लड़की नहि यऽ तू तऽ सहिए में कहने रहे लेकिन कते जगह हम तोहर बात छेड़लियै है ना तोरा भाय के बारे में हाँ। लेकिन लड़का भूटे के नाम सुन कर जे उ बेचारा पीछे हट जाइ है नहीं गछ रहले हन बुझिए तऽ हमरा की कहै छै तऽ लेकिन अपने हिसाब से हम जे है दिमाग कतौ ने कतौ लगा रहलियौ हन बुझलियै पंडीजी है दुनू भैयारी में से अगर एकोटा के भऽ जेतै बियाह तऽ बुझियौ हम उद्धार भऽ जायब उद्धार भऽ जायब अहाँके राति दिन गुण गायब राति दिन ओना में एकटा लड़की है हमरा नजर में लड़की या हाँ हाँ ओकरा से है छोड़ देने से छोड़ देने है तकरा से कहतौ तोहर भाई यानी कि बियाहल है कन हाँ बियाहल है का ने केहन बात करै छी ए, बियाहल से केना हम अपना भाईजी के बियाह करैए आँय एक तऽ अपने ओकरा सेंडुआयल हेतै आ ऊपर से और दोबारा सेंडुएबै यहाँ अरे मात्र चारे दिन रहल है से लग चारे दिन चारे दिन चौथारे दिन के जे बात है का ओकरा से के कछबी भऽ गेलै हाँ आ ओ बेचारा मरि गेलै तहिया से बेचारी जे हैरान भऽ गेलै बुझाक बुझा हाँ। यानी कि बेसी दिन बियाह के नहि भेलै नहि चारि नहि दिन बेसी चारे दिन मात्रे भेलै हँ चारि दिन में कुछो होय है आय तू ई कहै भाईजी हाँ बौआ की करबै तऽ ई ओके कऽ दियै बातके। हाँ कऽ दिले बौआ, की हेतै 4 दिन लागे की भऽ जेतै? उएह ने 4 दिन बियाहके भेलै लड़कीके, अगर भइयो जेतै तब ठीक रहत अहाँके लए ना? बढ़िआँ रहतै, दुनू गोरामे से ककरो भऽ जेतै तऽ बढ़िआँ रहतै। ठीक है तऽ पंडीजी हाँ आ भाजी अहाँ लड़कीके देखबा देब हमरा कि लड़की के एकदम देखा देब। लड़की जे है हर हर खटखटपुर के है, मनसुखा बाबू के। अच्छा तऽ ई हाँ। रिश्ता लऽ के आउ ने यहाँ हमरा ओतऽ। अखनी ओतहि जा रहल ये एक आदमी के श्राद्ध कराबऽ लए। कहलहुँ पंडीजी ई रिश्ता लऽ के आउ ने तऽ हमरा ओतऽ हेतै, दुनू भैयारी में से ककरो पसंद अगर कऽ लेतै तऽ बढ़िआँ बात रहतै ना। आँय तऽ ठीक है का कहै छै तोरा बारे में हम बात चलबै छियै जजमान के पास में। अच्छा ठीक ठीक छै है। पंडीजी, पंडीजी चलाओ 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 चलाओ। ठीक है ठीक छै ठीक ठीक छै है, तऽ चल। यहाँ मिलब हमरा। हाँ हाँ एकदम मिलबो। ठीक छै। एकदम मिलबो। भाईजी हाँ बौआ देखियौ हर हर खटखटपुर में एगो लड़की छै। हाँ की करबै अगर बात विचार बनि जेतै तऽ बियाह कऽ लैके है कन की? बढ़िआँ नहि छै कऽ लेबही तऽ। अरे दुनू भैयारी में से एको गो भैयारी के बियाह भऽ जेतै तऽ उधार भऽ जायब। उधार की बढ़िआँ जेतै, उधार भऽ जायब। किया तऽ परिवार लागि के कते दिक्कत होइ है अपना दुनू की भाई ने के। दिक्कत होइ छै, टाइम टूम तऽ खेनाइयो नहि होइ छै। दुनू भैयारी में से ककरो भऽ जेतै तऽ ठीक रहतै की? हाँ, हाँ, हाँ। आँय, उएह में निमन जाइ छै, भगवान दया से भऽ जाइ जाइ जाइ। सुखा बाबू। हाँ ड्राइवर बाबू कहियो। अरे अहीं लग हम आयल छलहुँ अहीं के काज सँ। हमर काज सँ? हाँ। की बाजू ना। एक मिनट एक मिनट, रुकू रुकू। एक्शन। मनसुखा बाबू। हाँ पंडित जी बाजू ना की काज? हम अहीं लग आयल छलियै अहीं के काज सँ। अच्छा अच्छा बाजू बाजू। हाँ अहाँ जे कहने रहियै बचिया के बारे में, छोटकी बचिया। हाँ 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 कहने रहौं छोटकी बचिया, देखो दू हाथ चौढ़ाले दिन ही मरि गेलै। हाँ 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 तऽ ओकरा खातिर में लड़का ढूंढि के रखने छी। आहा बड़ा कृपा है अहाँके, बड़ा कृपा है। लड़का नीक है ना? एकदम लड़का नीक है। अरे चूनेपुर के है। ओ चूनापुर के है? हाँ हाँ हाँ। चलू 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 चलू। लड़का की करै छै? लड़का बुझियौ जे बड़ा काम काजू लड़का, बुझलियै? अच्छा अच्छा अच्छा। केनाहितो बुझियौ जे अपन जे है घर परिवार चला सकै है का, बुझलियै? अपन घरवाली के खुश रखि सकै है। अच्छा अच्छा अच्छा। आर कते कमा लै छै? लगभग बुझियौ ना कि जे है 20-25 हजार रुपया महीना कमा लैत होतै। आहा हा पंडित जी अहाँके लाख लाख धन्यवाद। हमर बेटी के रिश्ता दे करवा दियौ, ओकरे से करवा दियौ रिश्ता, ओहि घर में तऽ हमर बेटी खुश रहतै। तें दुआरे नहि एलहुँ हन, अहाँ कहलियै एना एना बात। हाँ हाँ तऽ हम जे भजियबै छलहुँ बात के, लेकिन आइ जे है बात के फाइल कऽ के लऽ एलहुँ हन। चलू चलू नीक। तैयार छियै अहाँ? एकदम एकदम, हमरा तरफ से कोई दिक्कत नहीं है, हम तैयार छी, हम तैयार छी कि केना होतौ हमर ई बेटी निभाए, छोटकी बेटी केना होतौ। तऽ ठीक है तऽ बचिया के तैयार कऽ कऽ हाँ। आइ अपने जे है खेलकरा गाछी में लऽ के आबू। खेलकरा गाछी में? हाँ ओतै विवाह अच्छा, शादी अच्छा, होतै। ठीक है ठीक है ठीक है ठीक है। चलै छी, राम राम। राम राम। राम राम।